रहल छी एससीएस न्यूज। हम छी कमलेंद्र झा और खबर के शुरुआत करी और सबसे पहले चली पटना और बात करी मुख्यमंत्री ग्राम परिवहन योजना के, जेकर मुख्यमंत्री नीतीश कुमार आइ उद्घाटन केलनि। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार पटना में आइ सीएम संवाद भवन में एक कार्यक्रम में मुख्य अतिथि के तौर पर उपस्थित छलाह। एहिठाम उप मुख्यमंत्री सुशील कुमार मोदी, परिवहन मंत्री संतोष कुमार निराला और परिवहन सचिव संजय अग्रवाल सेहो मौजूद रहथि। एहि दौरान मुख्यमंत्री ग्राम परिवहन योजना के शुभारंभ केलनि। एहि कार्यक्रम में 9टा लोग के प्रोत्साहित करैत प्रोत्साहन राशि देल गेल और ई प्रोत्साहन राशि बिहार के 2टा जिला के लोग के भेटलन, जाहि में नालंदा और समस्तीपुर शामिल अछि। नालंदा के 5टा व्यक्ति के और समस्तीपुर के 4 व्यक्ति के अनुदान प्राप्त भेल। पटना से सुनील कुमार शर्मा के साथ राजेश कुमार की रिपोर्ट। धीरे धीरे आराम आराम से। शोरूम में ही बाहर जाने नहीं। भाई इशू कराएगा। हाँ, शुभारंभ है तो कराएगा। Thanks. आप सब जहाँ रहे कोई दिक्कत नहीं। कांग्रेस पार्टी के बिहार प्रदेश नवनियुक्त अध्यक्ष मदन मोहन झा के दरभंगा में आई भव्य स्वागत कयल गेल। बिहार प्रदेश कांग्रेस के नवनियुक्त अध्यक्ष मदन मोहन झा के आई दरभंगा आगमन पर भव्य स्वागत कयल गेल। दरभंगा में प्रवेश करते जगह जगह उनकर स्वागत कयल गेल और फाइनल कार्यक्रम जिला कांग्रेस कार्यालय में आयोजित भेल छल, जाहि कार्यक्रम में प्रदेश अध्यक्ष मदन मोहन झा के फूल माला से लादि देल गेल। एहि मौका पर आतिशबाजी के सेहो व्यवस्था छल। कार्यक्रम के मध्य में प्रदेश अध्यक्ष मदन मोहन झा मीडिया से बात करैत कहलनि जे कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष जे हुनका पर विश्वास जतौलखिन हन ओकरा भरसक पूरा करे के प्रयास करता। संगे संग गुजरात में जे अखन बिहार और यूपी के लोग के साथ जाति भ रहल है ताहि पर सेहो सवाल पूछल गेल। सवाल पूछनाइ लाजमी एहि लेल छल जे ओहिठाम बिहारी और उत्तर प्रदेश के लोग सब पर जे अत्याचार भ रहल अछि ओहिमे बिहार प्रदेश कांग्रेस के प्रभारी अल्पेश ठाकुर के अहम भूमिका बताओल जा रहल अछि। प्रदेश अध्यक्ष प्रेमचंद मिश्रा जी, पहले तो आप हम अपने राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी जी के प्रति आभार व्यक्त करते हैं, उनको धन्यवाद देते हैं जो उन्होंने मुझे बिहार प्रदेश कांग्रेस कमेटी का बागडोर सौंपा है। और यहाँ हम लोग उनका निर्देश है जो जनता से जो इंटरेक्शन संवाद छूट गया है वो लोगों से करने के लिए हम लोग को आदेश मिला है और हम इसी के तहत आज पहले पहल ऐसे मोतिहारी गए थे, लेकिन हम जो अपना कार्यक्रम शुरू किए, यह मेरा गृह जिला है और हम आज से यहाँ जनता से संवाद कार्यक्रम शुरू करने के लिए आप लोगों के बीच आए हैं। यह बहुत ही दुखद घटना है। बिहार गुजरात में किसकी सरकार है आप जानते हैं, बिहार में किन की सरकार है ये भी आप जानते हैं। और ये काम है विधि व्यवस्था देखना, लॉ एंड ऑर्डर देखना सरकार का काम है। ये अपना फेलियर को किसी छुपा लेना से, जो फलना आदमी किसी पर तो आज हमसे कुछ हो जाए हम आप पर थोप दें, ये सरकार की जवाबदेही है। जो वहाँ से जो जैसा रिपोर्ट है जो 50,000 आदमी वहाँ से पलायन कर रहे हैं, ये सरकार की जवाबदेही है, वहाँ की सरकार की भी और यहाँ की भी सरकार की। निश्चित रूप से इसकी भर्त्सना करते हैं। अगर कोई भी आदमी, चाहे वो बिहार का हो या अन्य स्टेट का हो, अगर गलत करता है तो उसे सज़ा मिलनी चाहिए। इसमें हम लोग साथ हैं और हम उनसे पुनः माननीय मुख्यमंत्री, वहाँ के मुख्यमंत्री और यहाँ के दोनों, जबकि दोनों एक ही अलायंस के हैं, मैं आग्रह करता हूँ कि अविलंब इस पर कार्रवाई करें और अगर नहीं करेगा तो उसका पता नहीं परिणाम क्या होगा। आगे किसी भी राज्य के आदमी को कहीं भी पूरे देश में कहीं रहने का अधिकार है। हम समझते हैं एक आदमी की गलती के चलते उस अधिकार से किसी को वंचित नहीं करना चाहिए। अल्पेश ठाकुर हमारे वहाँ नेता हैं, ओबीसी काफ़ी मजबूत नेता हैं, आप जानते हैं। उन्होंने नरेंद्र मोदी जी को वहाँ पानी पिला दिया था। आज वो बिहार में हमारे प्रभारी बनाए गए हैं। उनको भय है कि यहाँ आकर के वो कहीं वही हालत न करें ओबीसी में जो वहाँ किए हैं। इसलिए इस सोची समझी साजिश के तहत उनका नाम इसमें लाया जा रहा है। दरभंगा के जिलाधिकारी डॉक्टर चंद्रशेखर सिंह वोटर लिस्ट में नाम दर्ज करवावे के वास्ते एकटा राजनीतिक दल के जिलाध्यक्ष और अन्य कार्यकर्ता सबके साथ बैठक केलनि। दरभंगा के जिलाधिकारी डॉक्टर चंद्रशेखर सिंह समाहरणालय सभागार में आए राजनीतिक दल के कार्यकर्ता और जिलाध्यक्ष के साथ एकटा बैठक केलनि। एहि बैठक में वोटर लिस्ट में नाम जोड़बाबै के अपील कयल गेल। जिलाधिकारी स्पष्ट रूप से कहलनि जे अहाँ सब अपना स्तर से सेहो एहिमे मदद करू। अहाँ सबके पास यदि कोनो लिस्ट हुए जाहिमे अपन वोटर के नाम जोड़बाबै के हुए तो ओ लिस्ट प्रशासन के जरूर मुहैया कराबी। और एहिमे अन्य शाखा सबसँ सेहो मदद लेल जा रहल अछि जाहिमे आंगनबाड़ी सेहो शामिल अछि। जिलाधिकारी कहलनि जे 18 वर्ष जिनकर पूरा भऽ गेल हुनकर नाम वोटर लिस्ट में दर्ज करवेनाइ हर परिस्थिति में जरूरी अछि। दे करके और उसके बाद संख्या उसकी हम लोगों को प्रतिनिधित्व कर दी है। प्रखंड वाइज आपने जमा आवेदन जमा किया, हम लोग यहाँ से मॉनिटर कर लेंगे कि उनका नाम जुड़ा कि नहीं, जांच पड़ताल हुई कि नहीं, और उन लोगों को संख्या दे दीजिए। किसी भी तरह से डॉक्यूमेंट्स नहीं दिए तब भी बहुत सारा उपाय है, दे सकते हैं। लेकिन वोटर लिस्ट में नाम नहीं है तो उनके पास 1000 चीजें होंगी तब भी वो नहीं हो पाए, नहीं दे सकते। तो दो पार्ट है, एक तो वोटर लिस्ट में नाम जोड़ने वाला, उसमें जागरूकता जो सहयोग आप लोग कर सकते हैं, या कई समस्या हो उसको समय रहते हम लोगों को बताया जाए, राजनीतिक दल के लोग इन लोगों को बताया जाए, है ना। और दूसरा है कि जब चुनाव प्रक्रिया प्रारंभ होगी उस समय फिर से हम लोग बैठक करेंगे, उस समय फिर देखेंगे उनको बूथ पर क्या फैसिलिटी होनी चाहिए, उस समय क्या करना चाहिए, वो उस समय का मामला है। अभी तक का हम लोगों का नाम जोड़ना है, उस पर थोड़ा फोकस करके आप लोग अगर जनरेट करा सकते हैं आवेदन अपने सदस्य के माध्यम से, या सूचना कम से कम दे सकते हैं कि इतने लोग यहाँ यहाँ हैं, है ना। हम लोग और जगह से भी ले रहे हैं, जैसे सिविल सर्जन साहब से ले रहे हैं कि उनके प्राथमिक स्वास्थ्य केंद्र से कितना जो है सर्टिफिकेट इशू हुआ, ये ले रहे हैं हम लोग। उसमें उम्र 18 वर्ष से अधिक उम्र के कितने लोग, ये सिविल सर्जन साहब से ले रहे हैं। फिर ये सहायक निदेशक सामाजिक सुरक्षा है, इससे ले रहे हैं कितने लोग पेंशन प्राप्त कर रहे हैं। तो पेंशन जो भी प्राप्त कर रहे होंगे तो 18 साल से उससे कम भी है, पेंशन में 18 साल से कम भी है, कम भी है सर, लेकिन ज्यादा ऊपर वाले हैं। हाँ, वो 18 साल से अधिक कितने लोग हैं उनका हम लोग मिलान कर लेंगे, उनका नाम है कि नहीं। जिनका नहीं है उनका भेज के हम लोग को या आप लोगों के माध्यम से आवेदन बधाई देता हूँ सभी दल के पार्टियों और पदाधिकारीगण को। पहली बार हम लोग को बैठक की है। नहीं, हम लोगों को श्रेय नहीं है, ये आयोग का निर्णय है सर। सर आयोग का निर्णय पूरे भारत में हो रहा है। बैंक ऑफ बड़ौदा द्वारा अखन समृद्ध किसान पखवाड़ा मनाओल जा रहल अछि। एहि कड़ी में समस्तीपुर के एकटा किसान के सम्मानित कयल गेल। बैंक ऑफ बड़ौदा द्वारा आगामी 16 अक्टूबर तक किसान दिवस के रूप में मनाओल जा रहल अछि। 1 अक्टूबर से 16 अक्टूबर तक बैंक समृद्ध भारत समृद्ध किसान पखवाड़ा मना रहल अछि। एहि क्रम में समस्तीपुर जिला के बैंक ऑफ बड़ौदा शाखा चकहाजी के शाखा प्रबंधक अजीत कुमार द्वारा किसान पखवाड़ा दिवस के अवसर पर शाखा में किसान गोष्ठी के आयोजन कयल गेल। सभा के संचालन सहयोगी कर्मचारी रंजीत कुमार द्वारा कयल गेल। एहि अवसर पर चकहाजी निवासी विनय कुमार सिंह के किसान क्रेडिट कार्ड खाता के सबसे बढ़िया संचालन हेतु पाग और चादर से सम्मानित कयल गेल। एहि मौका पर उपस्थित किसान सबसँ सीधा संवाद करैत शाखा प्रबंधक किसान क्रेडिट कार्ड सँ होयवला फायदा और ओकर विस्तृत जानकारी देलनि। एल जितने भी हैं, चाहे वो बाइक लोन हो, कंज्यूमर लोन हो, सभी चकाजी के द्वारा वितरित किया जा रहा है और लोग इसका सही लाभ भी उठा रहे हैं। ये केवल चकाजी ही नहीं बल्कि इस आसपास के सभी क्षेत्रों के लोगों के लिए जो हमारे बैंक से जुड़े हुए हैं उन सभी को, ये सभी किसान भाइयों को यह इस योजना का लाभ मिल रहा है। जी, तो आज के आज इस किसान दिवस के अवसर पर यहाँ के किसानों का आप क्या संदेश देना चाहेंगे? हम यही संदेश देना चाहेंगे कि जब तक आप अपना कार्य सुचारू रूप से सही ढंग से नहीं चलाएंगे तब तक हमारा देश विकास नहीं कर सकता। हमारा देश विकास नहीं करेगा, हमारा राज्य विकास नहीं करेगा, हमारा राज्य नहीं विकास करेगा, हमारा गांव नहीं विकास कर सकता है। इसलिए अपने आप को समृद्ध करते हुए गांव, देश सभी के लिए एक विकसित और सही वातावरण का आप निर्धारण करें। पटना साइंस कॉलेज के गेट पर जनाधिकार पार्टी छात्र संगठन द्वारा एक दिवसीय धरना प्रदर्शन के आयोजन कयल गेल। पटना के साइंस कॉलेज के मेन गेट पर जनाधिकार पार्टी के छात्र द्वारा एक दिवसीय धरना देल गेल। एहि धरना के दौरान छात्र सब कहलनि जे पटना साइंस कॉलेज पटना विश्वविद्यालय के सबसँ प्राचीन कॉलेज मानल जाइत अछि, लेकिन दिन प्रतिदिन एकर स्थिति बद सँ बदतर भेल जा रहल अछि। लड़की सबके साथ खुलेआम छेड़खानी भऽ रहल अछि, छात्र के खुलेआम जान से मारे के धमकी देल जा रहल अछि। संगे छात्र छात्रा सबके एतेक ज्यादा जमावड़ा होय के बावजूद हिनका सबके अलग अलग शौचालय के व्यवस्था नहीं अछि। पूरा कॉलेज में सीसीटीवी कैमरा के व्यवस्था नहीं अछि, हॉस्टल के व्यवस्था बिल्कुल बदतर अछि। छत कखनो गिर सकैत अछि और कतेक बच्चा के ओहिमे मौत भऽ जायत कहनाइ मुश्किल अछि। एहि तमाम मांग के लऽ कऽ ई धरना प्रदर्शन कयल गेल। पटना साइंस कॉलेज पटना विश्वविद्यालय का सबसे पुराना कॉलेज और सबसे प्राचीन कॉलेज माना जाता है, लेकिन दिन पे दिन इसकी स्थिति बद से बदतर होती जा रही है। लगातार साइंस कॉलेज में लड़कियों के साथ छेड़खानी, लगातार पटना साइंस कॉलेज के छात्रों को जान से मारने की कोशिश, और सबसे बड़ी बात पटना साइंस कॉलेज में छात्राओं के लिए अलग से इतना बड़ा कॉलेज होने के अलावा बावजूद अलग से छात्राओं के लिए शौचालय की व्यवस्था कैंपस में नहीं है, ना सीसीटीवी कैमरा है और हॉस्टलों की स्थिति बद से बदतर है, कभी भी गिर सकती है और छात्रों की जान जा सकती है। इन सभी मांगों को लेकर आज हम लोग पटना साइंस कॉलेज के मुख्य द्वार पे धरने पे बैठे हैं। बागमारा के कोलियरी में फिर से चोरी के घटना भेलन। बागमारा के रामकनाली ओपी अंतर्गत केशलपुर कोलियरी वर्कशॉप में बीतल रात चोर सब कई मशीन के पार्ट्स चोरी कर लेलक। चोर वर्कशॉप के छत के सीट तोड़ कऽ अंदर घुसल छल और कई कीमती सामान लऽ कऽ फरार भऽ गेल। ओतऽ राखल अलमीरा के ताला सब सेहो तोड़ि देल गेल। फिलहाल घटना के लऽ कऽ उच्चाधिकारी के सूचना दऽ देल गेल अछि और स्थानीय थाना में लिखित सूचना के प्रक्रिया सेहो पूरा कऽ लेल गेल अछि। दरअसल त्योहारक समय आबिते कोलियरी चोरक निशाना पर आबि जाइत अछि। कोलियरी में राखल लोहा तांबा के साथ अन्य सामान पर चोर सब हाथ साफ करैत अछि। एहन में स्थानीय पुलिस के साथ स्थानीय निवासी के सेहो सजग रहबाक जरूरत अछि। सुपौल में आरोपी के गिरफ्तारी नहीं होय से आक्रोशित लोग सब सड़क जाम केलनि। सुपौल के साहिवान के 16 वर्षीय नाबालिग लड़की के अपहरण के मामला में पुलिस के लापरवाही के लऽ कऽ साहिवान गांव के हजारों लोग सिमराही वीरपुर एनएच 106 के जाम कऽ कऽ पुलिस के खिलाफ जमि कऽ नारेबाजी केलनि। ग्रामीणक कहब अछि जे 10वीं के छात्रा के 28 अक्टूबर के अपहरण भऽ गेल छल, जेकरा लऽ कऽ पीड़ित परिजन रतनपुरा थाना में 2 अक्टूबर के मामला दर्ज करौने छलाह, जाहिमे एकटा खास समुदाय के लोग आरोपी छथि, जकरा पकड़े में पुलिस निष्क्रियता बरैत रहल अछि, जबकि पुलिस द्वारा लड़का के पिता के गिरफ्तार कयल जा चुकल अछि। घटना के संबंध में आक्रोशित लोक सभक कहब अछि जे हफ्ता भरि बीत जाय के बावजूद अखन तक गिरफ्तारी नहीं भेनाइ निश्चित रूप से आरोपी के बचावे के प्रयास अछि। सूचना के बाद civil SDO Subhash Kumar, BDO Devanand Singh, ASP Ramanand Kaisal जाम स्थल पर पहुंचकर लोग सबसे बातचीत केलनि और बाद में विधायक नीरज बबलू सेहो पहुंचला और ग्रामीण और पदाधिकारी से बातचीत कऽ कऽ बीच बचाव के रास्ता निकाललनि। उसको एक विशेष समुदाय के लड़कों ने, जो यहाँ पे टेलर मास्टर का काम करता था, उसको बाला फुसला करके लव जहाद के तो एक तरह से करके उसको लेकर भगाया गया है। और यह घटना उसके बाद 2 तारीख को केस एंट्री किया गया रतनपुरा थाना में, लेकिन पुलिस प्रशासन के द्वारा अभी कोई कार्रवाई नहीं की गई है। आज 6-7 दिन बीत जाने के बाद ग्रामीणों में इतना आक्रोश है कि एनएच 106 पूर्वी कोसी तटबंध और दिनबंदी रोड पूरे जगहों पे हजारों की संख्या में ग्रामीण उग्र होकर के यह आंदोलन कर रही है और सड़क जाम किया हुआ है। जब तक कार्रवाई नहीं होती है या प्रशासन के द्वारा उचित आश्वासन हम लोग को नहीं दिया जाता है, तब तक हम लोग ये जाम करते रहेंगे निश्चित रूप से। और पुलिस प्रशासन क्या रवैया बिल्कुल ही उदासीन है समाज के प्रति, और खास करके कई बार या बार बार इस क्षेत्र में घटना घटती है, लेकिन पुलिस प्रशासन इस घटनाओं पर पर्दा डालने का काम करती है। पटना के प्रदेश जदयू कार्यालय में छात्र जदयू के तरफ से एक संवाददाता सम्मेलन कयल गेल। पटना के प्रदेश जदयू कार्यालय में छात्र जदयू के कार्यकर्ता द्वारा संवाददाता सम्मेलन कयल गेल। एहि संवाददाता सम्मेलन में बताओल गेल जे आगामी 11 अक्टूबर के पटना के गांधी मैदान स्थित बापू सभागार में जयंती के अवसर पर छात्र सम्मेलन के भव्य रूप से आयोजन कयल जा रहल अछि, जेकर उद्घाटन मुख्यमंत्री नीतीश कुमार करता। ओतहि एहि सम्मेलन में बिहार के कोना कोना से भारी संख्या में छात्र के जुटे के लेल अपील कयल गेल। पटना से सुनील कुमार शर्मा के साथ राजेश कुमार के रिपोर्ट। छात्र जनता दल यूनाइटेड द्वारा जयंती के अवसर पर विशाल छात्र सम्मेलन आयोजित है, जिसमें बिहार भर के छात्र जनता दल यूनाइटेड के कार्यकर्ता बड़ी संख्या में भाग ले रहे हैं। कार्यक्रम ऐतिहासिक होगा। बिहार के माननीय मुख्यमंत्री श्री नीतीश कुमार जी कार्यक्रम का उद्घाटन करेंगे। शारदीय नवरात्र के आरंभ 10 अक्टूबर से हुआ जा रहा है। पूजा पंडाल सब में तैयारी जोर शोर से चल रहा है। 10 अक्टूबर से शारदीय नवरात्र के प्रारंभ हुआ जा रहा है। कलश स्थापन के समय सुबह 9 बजे से पहले निर्धारित है और इस समय पर ही कलश स्थापन है। विभिन्न पूजा पंडाल में पूजा के तैयारी अब अंतिम चरण में पहुंच रहा है। कलश स्थापन के मौका पर केएम टैंक स्थित बाबा धर्मेश्वर नाथ महादेव मंदिर परिसर में होने वाला बूढ़ी दुर्गा मां मंदिर में सेहो पूजा के तैयारी काफी जोर शोर से चल रहा है। एहिठाम के पुजारी पंडित बमबम चौधरी बतौलनि जे एहि बेर भगवती के आगमन नौका पर भऽ रहल अछि और हाथी पर भगवती प्रस्थान करती, मतलब दुनू परिस्थिति में एकरा शुभ कारक कहल जा सकैत अछि। संगे संग एहि मंदिर के की विशेषता अछि, कहिया से एहिठाम दुर्गा जी के पूजा शुरू भेल, एकर पूरा ब्यौरा देलनि पंडित बमबम चौधरी। एतऽ अहाँ पंडित छियै? हाँ, माता के पूजा पाठ करै छियै। कलश स्थापन काल्हि शुरू भऽ रहल छै, की समय छै कलश स्थापन के उचित? उचित समय जे छै 9 के अंदर में कलश जे छै स्थापित भऽ जायके चाही। 9 बजे सुबह के अंदर भऽ जायके चाही। अच्छा, एहि बेर भगवती कोन सवारी पर आबि रहल छथिन आ जा कोन चीज पर? भगवती के आबै के आगमन जे छै से अति उत्तम छनि। माता जे छथिन से एहि बेर नौका पर आबि रहल छथिन और जे छथिन से अहाँ जे छै हाथी पर जा रहल छथिन। और 9 पूजा छनि, 10वां जतरा छै माता के। और एहिठाम ई पूजा कहिया से शुरू भेलै, के शुरू केने रहथिन? 1953 में माता के पूजा आगमन भेलै। एहिसँ पूर्व छलखिन तारा बाबू जे छलखिन से बंगाली टोला ओ जाइ छलाह। हम सबसँ पहिले बंगालिए टोलामे पूजा आइ लहेरियासरायके अन्दरमे भेलनि। ओतऽ हुनका कनि तकलीफ भऽ गेलनि किछु कारणवश, जे डाला लऽ जाइमे आगू पाछू नहि जाय देलै बंगाली। तऽ माता हुनका अन्दरसँ भावना देलखिन जे तू अपन शिव मंदिर पर हमरा स्थापित कर। आ ओहि दिनसँ जे छै 1953 में तारा बाबू आरम्भ केलखिन आ ओकर हुनका उत्तराधिकारी सुशील बाबूके दायित्व भेट गेलनि, जे अखन ओ निर्वाह कऽ रहल छथिन, एहि पूजाके संचालक छथिन। और विशेष मेला पहिले जमानामे टायर गाड़ीके आगमन छलै, माय बहिन सब बहुत दूर दूरसँ आबै छलाह एहि पूजा लए, ओगरवाहियो करै छलाह, बड़ा कुटुम्ब सब आबै छलखिन। एहि जगहके विषय आब ने बेसी पूजा होइ छै, पहिले एहिठाम पूजा होइ छलै, सब दोकानो नहि छलै, अनेक सर्कस तर्कस जे जहाँ सब आब होइ छलै एहिठाम। और एहिठामके मान्यता जे छै से प्रधानता छै जे एहिठाम सब एतै खोँच भरै लए, सबके मान्यता छै। और ई भगवती जे छथिन से सबके माय छथिन। एहि लऽ कऽ जतेक ई दरभंगामे भऽ रहल छै हिनका बूढ़ी माय कहल जाइ छै आ बूढ़ी महार। हिनका आगूमे सब छथिन, हुनकर दुर्ली बहिन। तऽ पहिले अधिकार जे छै से एहिठामसँ लै छथिन सब भगवती, तब कतहु जे छै से हमरा जे भाव यऽ से हम अहाँके कहब। एहि दुर्गा पूजा के बाद एहि मंदिर के फेर से तोड़ के एकटा भव्य मंदिर के निर्माण सेहो कयल जायत और भक्तगण से ज्यादा से ज्यादा एहिमे चंदा दै के अपील सेहो कयल गेल। पंडित जी, मंदिर बहुत पुरान छै, किछु जीर्णोद्धार के बारे में विचार भऽ रहल छै कमेटी में? एहि बेर सब गोटा के मीटिंग 2 बेर भेलन हन, सब गोटा के समाजक स्तर के पूजा समिति छै, आशू जी जे छथिन, उसके बाद जे छनि सचिव जे छथिन से सुशील बाबू छथिन, अध्यक्ष सुशील बाबू, सचिव जे छै आशू जी छथिन। हुनका सबके आगमनसँ माताके पूजा सब दिनसँ होइत एलनि हँ। एहिबेर विचारधारा छै जे भीड़के कारण जे छै खोँच भरैमे या आम भक्तके कनि दिक्कत होइ छनि। मन्दिरके अनुष्ठान जे अथी बनायके विषयमे एहिबेर विचारधारा बनलनि हँ जे पूजाके बाद मन्दिरके तोड़ल जेतै और नीक स्तर पर जे दरभंगामे जे सबसँ नीक नीक बनलै हँ ओहोसँ नीक जहाँ तक माताके कृपा हेतनि बनतै। और भक्तसँ निवेदन छनि जे एहि माताके दरबारमे अहाँ सब सब हकार यऽ कि मायके लए आ एकटा आँचर माय पसारने छथि, ओहि आँचरमे जे अहाँके अस्पात हुए, जे अस्पात हुए, पान जे छै से मैयाके हृदय छै आ सुपारी जे होइ छै से महादेव छै। पान सुपारी संकल्प छै, मिथिलाके प्रधानता छै। और मखान जे छै आँखि छै, सोहैत आँखि छै, जते मखानके तत्व तत्व जे छै जे एक एक बिंदुका छै से भगवतीके तेसर आँखि छै। जे हमरा मखानके जे प्रधानता मिथिला भूमि दै छै, जे हमरा पानके मिथिला भूमि दै छै, जे सुपारीके, ओहि सुपारी पानसँ हम अहाँके हकार दऽ रहल छी जे एहि पूजामे अहाँ अपना जे किछो कमेने छी ओहि कमाइसँ एहि मायके चरणमे दऽ देबै, जाहिसँ माय अहाँके चरण पादिका घरमे पहुँचा कऽ लक्ष्यके लक्ष्मी रूप धारक कऽ देता। ई माय ओ माय छै जे जकरा एक बेर केओ दऽ देतै ओहिसँ सगुना ओ देतै, हुनका अहाँ की देबै, ओ तऽ अहाँके दै लए एबे केला हन। आर एक तऽ एहिबेर शुभक कारक छै। हम सब भक्तसँ, सब मिथिला भूमिसँ, सब जते जहाँ भारतवर्षसँ हम निवेदन करै छी, शिव मन्दिरके हम टैंक सार्वजनिक दुर्गा स्थल पर अहाँ किछु अपन योगदान करू, जाहि रूपे एहि पूरा एहि सब चीज पर पहुँचत अहाँके, एहिमे अहाँ सहयोग करियौ मन्दिर निर्माण हेतु। आ हम अहाँ भक्त छी, हमहूँ अहाँके ई हकार दऽ रहल छी। एससीएस न्यूज के अंक में अखन एतबे। अगला अंक में फिर किछु और समाचारक संग उपस्थित है, तब तक अपने सब देखैत रहू एससीएस न्यूज। नमस्कार।